नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार सँ। राष्ट्रीय सभा सँ 3टा विधेयक सर्वसम्मति सँ पारित। राष्ट्रीय सभा के उपाध्यक्ष में नेकपा माओवादी उर्मिला अर्याल निर्वाचित। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी 3 गोटे मंत्री देने राजीनामा प्रधानमंत्री द्वारा स्वीकृत। नेपाल भारत रेल सेवा संचालनक मांग करैत कोसी बैरेज क्षेत्रक स्थानीय द्वारा आंदोलन घोषणा। आ भूकंपक कारण टर्की आ सीरिया में करीब 1500 गोटे के मृत्यु। टर्की में 7.8 मैग्नीट्यूड भूकंप गेल। अब समाचार विस्तार में। राष्ट्रीय सभा सँ 3टा विधेयक पारित भेल अछि। सोमदिन बैसल राष्ट्रीय सभा बैसार में अनुगमन तथा मूल्यांकन विधि विधेयक 2076, अभिलेख संरक्षण पहिलो संशोधन विधेयक 2077 आ खाद्य स्वच्छता तथा गुणस्तरीय विधेयक 2077 सर्वसम्मति सँ पारित भेल अछि। बैसार में प्रधानमंत्री पुष्पकमल दाहालक दिस सँ संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा विद्यान व्यवस्थापन समिति क प्रतिवेदन सहित अनुगमन तथा मूल्यांकन विधेयक 2076 पारित कयल जेबाक लेल कयने प्रस्ताव प्रस्तुत कयने छलथि। तहिना ओ सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री सुदन किराती दिस सँ पेश कयने अभिलेख संरक्षण पहिल संशोधन विधेयक 2077 सेहो पारित कयल गेल अछि। बैसार में खाद्य स्वच्छता तथा गुणस्तर विधेयक 2077 पारित कयल जेबाक लेल कयने प्रस्ताव कृषि तथा पशु पंक्षी विकास मंत्री ज्वाला कुमारी शाह पेश कयने छलथि। राष्ट्रीय सभाक दोसर बैसार इहे माघ 27 गते शुक्र दिन 5 बजे के लेल बचाओल गेल अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा सरकार संसद में पेश करब बाकी मीडिया विधेयक के तत्काल आगा बढ़ेबाक कार्य योजना सहित आगा बढ़ल बतौलनि अछि। सोमदिन प्रेस काउंसिल आ नेपाल पत्रकार महासंघक भेंटघाट कार्यक्रम में मंत्री शर्मा संसद में पेश करब बाकी मीडिया विधेयक के सरकार तत्काल आगा बढ़ेबाक कार्य योजना में रहल बतौलनि अछि। ओ एहि क लेल तत्काल सरोकार वाला निकाय सब आवश्यक सल्लाह सुझाव मंत्रालय के देबऽ सेहो आग्रह कयने छलथि। ओ आम संचार क्षेत्रक लेल बनल कानून सब अधिकांश पुरान भेलासँ वर्तमान अवस्था आधार में कानून सब परिमार्जन करऽ आवश्यक रहल आ सरकार सकारात्मक रहल बतौलनि अछि। मंत्री शर्मा आम संचार क्षेत्रक आवश्यक ऐन कानून बनाबऽ सरोकार वाला निकाय सब संग आ सहकार्य क कऽ आगा बढ़ऽ सरकार तैयार रहल बतौलनि। पूर्व अध्यक्षहरू अरू अरू अब यो क्षेत्रका अरू विज्ञहरूसँग पनि कन्सल्ट गरेर भए पनि ल 1 2 3 4 के गर्ने त भन्ने विषयमा एउटा त्यो खालको हामीलाई सुझाव सल्लाह रिटर्न फर्ममै प्राप्त भयो भने हामीलाई धेरै सजिलो हुन्थ्यो भन्ने लागेको छ। त्यसका निम्ति मैले एकदम आग्रह पनि गर्छु, अलिक छिटो गरिदिनु होला, बरु अलिक छिटो गरिदिनु भयो भने अब हामी अब फटाफट लागेर त्यो विधेयकहरूलाई चाहिँ छिटै अगाडि बढाउने त्यो एउटा प्रयत्नमा छौँ, त्यो कार्ययोजनामा हामी छौँ। त्यस कारणले गर्दाखेरि त्यहाँ कहाँ कहाँ के के गर्नुपर्ने हो त्यो विषयमा अलिकति विशेष ध्यान दिएर त्यसको तयारी गरिदिनु होला भन्न म चाहन्छु। अब प्रेस काउन्सिलको अध्यक्ष पनि यहीँ हुनुहुन्छ, त्यस कारण सँगसँगै मैले उहाँलाई पनि यो आग्रह गरेँ सबैजना भएको भएर। मीडिया सकारात्मक भेला पर मात्रै परिवर्तन संभव रहल कहैत मीडिया आ सरकार सकारात्मक रूप में जोड़ि कऽ आगा बढ़ल जेबाक आवश्यक रहल बतौलनि अछि। राष्ट्रीय सभा सदस्य उर्मिला आर्याल राष्ट्रीय सभा के उपाध्यक्ष में निर्वाचित भेल अछि। सोमदिन बैसल राष्ट्रीय सभा के बैसार हुनका उपाध्यक्ष में निर्वाचित कयने अछि। राष्ट्रीय सभाक उपाध्यक्षक लेल एकटा मात्र प्रस्ताव पड़ला सँ ओ निर्विरोध निर्वाचित भेल अछि। बैसार में राष्ट्रीय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमलिसना राष्ट्रीय सभाक उपाध्यक्ष पद में निर्वाचित करबाक लेल कयल गेल एकेटा प्रस्तावक सूचना प्राप्त भेला सँ राष्ट्रीय सभा नियमावली 2075 क नियम 8 बमोजिम सभाक माननीय सदस्य उर्मिला अर्याल के राष्ट्रीय सभाक उपाध्यक्ष पद में निर्विरोध निर्वाचित भेल घोषणा कयलनि अछि। राष्ट्रीय सभाक नवनिर्वाचित उपाध्यक्ष उर्मिला अर्याल राष्ट्रीय सभा के प्रभावकारी बनाबऽ भूमिका निर्वाह करबाक बतौलनि अछि। सोमदिन राष्ट्रीय सभाक उपाध्यक्ष में निर्वाचित भेला संगे संचारकर्मी सबके संक्षिप्त प्रतिक्रिया दैत ओ राष्ट्रीय सभा के प्रभावकारी बनाबऽ भूमिका निर्वाह करबाक बतौलनि। ओ राष्ट्रीय सभाक भूमिका के प्रभावकारी बनेबाक लेल सहजीकरण करबाक बतौलनि। उपाध्यक्ष अर्याल राष्ट्रीय सभा में महिला सांसद सब बीचक सहकार्य विकास करैत जेबाक सेहो बतौलनि। ओ अपना जिम्मेवारी रहला धरि कोनो पार्टी विषय के विशेष क के पक्ष में नहि लागि कऽ सम्मान व्यवहार करबाक बतौलनि। तहिना महिला सभक लेल नया नियम कानून बनेबाक संदर्भ में पहल कदमी लेबाक ओ बतौलनि। उपाध्यक्ष आर्याल अपना बीतल समय में महिला सभक लेल कयने काजक कारण सब पार्टी क महिला सब अपना के सर्वसम्मत रूप में निर्वाचित करबाक भूमिका निर्वाह कयने बतौलनि। ओ अपना ककरो पक्ष में नहि ल क काज करबाक बात में सबक विश्वास रहल बतौलनि अछि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीक 3 गोटे मंत्री देने राजीनामा स्वीकृत भेल अछि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री डोल प्रसाद अर्याल, शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री शिशिर खनाल आ स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री तोसीमा कार्की क राजीनामा स्वीकृत केने राष्ट्रपति कार्यालय जनौलक अछि। संगे राजीनामा बाद खाली 3 मंत्रालयक जिम्मेवारी राष्ट्रपति भण्डारी प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के तोकने अछि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी क मंत्री सब रवि दिन सरकारी निकाय सरकारी निवास बालुवाटार पहुंच क प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के राजीनामा बुझौने छल। संसद में पेश कयल गेल संकल्प प्रस्ताव कार्यान्वयनक लेल सरकार बाध्य हेबाक लक्ष्य संग नियमावली में व्यवस्था मिलाब प्रतिनिधि सभाक सांसद सब सहमत भेल अछि। सोमदिन सिंहदरबार में बैसल प्रतिनिधि सभा नियमावली मस्यौदा समिति क बैसार में पूर्व सभामुख सेहो रहल एमाले सांसद नेमांग संकल्प प्रस्ताव संसद से पास कयल जबाक बात के सेहो नियमावली में बाध्यकारी व्यवस्था रूप में राखल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। मनासिब कारण गरेर कार्यान्वयन हुन नसकेको भनेर किन यहाँ राख्नु, ठाउँ किन दिनु, त्यो चाहिँ हटाइदिउँ न, प्रोभाइजो चाहिँ हटाइदिउँ। कार्यान्वयन हुन्छ, कार्यान्वयन गर्ने कुरा मात्रै गर्छौँ हामी भन्ने ठानौँ, जानकारी चाहिँ दिनुपर्छ, जानकारी दिनुपर्छ। त्यो चाहिँ गऱ्यो भने अलिक बाँधिन्छ। तहिना नेपाली कांग्रेसक प्रमुख सचेतक रमेश लेखक मंत्री सँ संसद में संकल्प प्रस्ताव आनल जेबाक आवश्यकता नहि रहल धारणा राखलनि। ओ सरकार के निर्देशन देबाक काज संसद क भेला सँ सांसद सब मात्र संकल्प प्रस्ताव संसद में राख उपयुक्त हेबाक तर्क सेहो कयलनि। गर्ने, सिफारिस गर्ने, सरकारको कुनै कुरामा असन्तुष्टि व्यक्त गर्ने र यसलाई यसरी गर भनेर सरकारलाई निर्देशन दिने उद्देश्य हो संकल्पको। त्यसकारण यो सबै कुरा पार्लियामेन्टले सरकारलाई गर भनेर भन्ने भयो हुनाले सरकारले आफै संकल्प ल्याएर आएर पार्लियामेन्टबाट पास गरेर त्यसपछि गर्छु भन्ने कुराको त खासै अर्थ हुन्छ भन्ने लाग्दैन। जनता समाजवादी पार्टी नेपालक सांसद प्रदीप यादव 2074 सालक प्रतिनिधि सभा बैसार में पेश कयने एकटा संकल्प प्रस्तावक सूचना संघीय संसद सचिवालय में 4 महीना लटकल स्मरण करबैत ओहि के पास करबाक आ कार्यान्वयनक हेबाक सुनिश्चितता नियमावली में व्यवस्था कयल जेबाक बतौलनि। सचिवालयमा सूचना अट्क्यो 4 महिनासम्म, त्यो संकल्पको सूचना 4 महिना सचिवालयमा अट्क्यो, नम्बर 1। नम्बर 2, त्यो सूचना जब पार्लियामेन्टमा संसदमा पेश भयो सभामुखको अनुमतिले, त्यो पेश भएको पटक पटक चाहिँ छलफलको क्रममा आउँथ्यो तर त्यो हटाइन्थ्यो, फेरि आउँथ्यो फेरि हटाइन्थ्यो, फेरि आउँथ्यो त्यो हटाइन्थ्यो। त्यो कति दिन हटाउन सक्ने, त्यसको समय सीमा छ या छैन? अनि 7 दिनभित्र लेखेको छ भने त 4 महिना सचिवालयले किन अट्काउने, किन अनिवार्य किन नगर्ने? संसदको भूमिका राख्नु छ भने संसदलाई अलिक पावरफुल बनाऊ, होइन भने अब सभामुखको जो आदेश समयमा, जो आदेश समय समयमा जो आदेश त मान्य सांसदको के काम? सांसद यादव संकल्प प्रस्ताव के संसद में पेश कयला बाद ओहि क कार्यान्वयन सरकार सँ कयल जेबाक सेहो बतौलनि। बीतल माघ 10 गते गठन कयल गेल 21 संसदीय ई मस्यौदा समिति के 15 दिन भीतर मस्यौदा तैयार क प्रतिनिधि सभा बैसार में पेश करबाक कार्य दिस देल गेल अछि। नेकपा एमालेक उपाध्यक्ष एवं पूर्व सभामुख सुभाष नेमाङ अध्यादेश आनबाक लेल संसद अधिवेशन जाइन बुझि क अन्त करबाक काज सरकार सँ कर नहि हेबाक बतौलनि अछि। कोनो लोकतांत्रिक सरकार अध्यादेश आनबाक लेल संसद अधिवेशन अन्त कर नहि मिलबाक तर्क सेहो कयलनि। मुदा बीतल समयक सरकार सब पार्लियामेंट में विधेयक आइन क कानून बनाओल जेबा में अध्यादेश आइन क गलती कयने हुनक निष्कर्ष छल। सोमदिन प्रतिनिधि सभा नियमावली मस्यौदा समिति सिंहदरबार में बैसल बैसार में ओ हरेक लोकतांत्रिक सरकार सँ अध्यादेशक रास्ता जाय नहि पड़बाक सोच राखल जेबाक स्पष्ट कयलनि। उपाध्यक्ष ने मांग संसद के बंद क अध्यादेश आजबाक सहज रास्ता सरकार सँ नहि खोजल जेबाक बेर बेर दोहरौलनि। भोलि अथवा उपस्थित हुनु यो प्रश्नको जवाब दिन भनेर। तर त्यही राति 12 बजे त्यही बैठकबाट हाउस बन्द हुने भनेपछि यो धारा 114 को 1 बमोजिम काम भयो। यो त अधिवेशन नचलिरहेको अवस्था उत्पन्न गर्न जानी जानी काम गरेको भयो। सबै चिज छ यहाँ कि जस्तो अर्को तत्काल केही गर्न आवश्यक पर्यो भने सरकारलाई दिएको यो राइटै हो कानुन बनाउनु, तर अपवादको राइट। सबै काम पार्लियामेन्टबाट गर। अझै साँच्ची भन्ने हो भने त मेरो बुझाइमा त एउटा डेमोक्रेटिक गभर्मेन्टले, त्यो विश्वास गर्ने गभर्मेन्टले भरसक अध्यादेशमा जानु नपरोस् भन्ने सोच। उपाध्यक्ष नेमांग संविधान में त्रुटि देखा क गलती अपना स करबाक काज सरकार स कर नहीं मिलबाक सेहो बतौलनि। भारतीय संविधान निर्माता अम्बेडकर क कहब उदत करैत ओ गलती कमी कमजोरी सब अपना में राखि क संविधान में त्रुटि देखबाक काज सरकार स कर नहीं हेबाक बतौलनि। नेपाली कांग्रेसक प्रमुख सचेतक रमेश लेखक सत्तारूढ़ गठबंधन भीतर बड़का घटना सब हेबाक खतरा देखल गेल बतौलनि अछि। सोमदिन सिंहदरबार स्थित अपन कार्यकक्ष में संचारकर्मी सब संग बात करैत प्रमुख सचेतक लेखक सत्तारूढ़ गठबंधनक नेता सब में अधैर्यता आ विचलन देखल गेल बतौलनि। ओ सरकारक सैद्धांतिक धारणा तल समेत कमजोर आ विरोधाभासपूर्ण रहल कहैत एहि क परिणाम स्वरूप सरकार एखन अवस्था में पहुंचल बतौलनि। सत्तारूढ़ दल सब में सँ नेकपा एमालेक सबसँ विचलित भेल हुनक कहब अछि। अगाडि बढिराखेको छ अथवा यो सरकार जसरी गठन भएको छ नि, यसको सैद्धान्तिक धरातल नै यति ज्यादा कमजोर र यति ज्यादा विरोधाभासपूर्ण छ कि यो धरातलमा हुने कुरा यही हो जे भइरहेको छ। एमाले सबैभन्दा ज्यादा विचलित भएको छ होइन, उहाँहरू यति ज्यादा अधैर्य, यति ज्यादा विचलित भएको जुन देखिया छ के का लागि हुनुभएको छ भन्ने थाहा छैन। हिजो जुन मैले संसदभित्र जुन रूप देखेँ त्यसले चाहिँ त के देखिन्छ भने एमाले किन यति ज्यादा अधैर्य, किन यति ज्यादा विचलित भयो भन्ने कुरामा म पनि गम्भीर भएको छु। अब दिन चाहिँ त ज्योतिषका रूपमा दिन गन्ती गर्न त सकिन्न, तर मैले भनिहालेँ यो जुन चाहिँ त सरकार बनेको छ यो सरकारको चाहिँ त सैद्धान्तिक धरातल पनि अत्यन्त कमजोर र विरोधाभासपूर्ण छ। प्रमुख सचेतक लेखक कांग्रेस सत्ता समीकरण परिवर्तन क दोसर समीकरण बनाब नहीं खोजने स्पष्ट कयलनि। अपना सब एखन राष्ट्रपति आ उपराष्ट्रपतिक निर्वाचन के प्राथमिकता में राखि क काम क रहल ओ बतौलनि। अर्को समीकरण बनाउन खोजेको त्यस्तो के पनि होइन। अहिले हामी चाहिँ त के भने अब आफ्नो आवश्यक कामहरूमै व्यस्त छौँ। अब राष्ट्रपतिको निर्वाचन छ, उपराष्ट्रपतिको निर्वाचन छ, त्यसमा पनि हाम्रो ध्यान गम्भीर रूपले गएको छ। त्यो कुरालाई पनि हामीले विशेष ढङ्गले प्राथमिकताका साथ हेरिराखेका छौँ। प्रधानमन्त्रीले राष्ट्रिय सहमति खोज्नुपर्छ भनिरहनु भएको छ। राष्ट्रिय सहमति काङ्ग्रेसकै लागि त होला नि, कसका लागि होला भन्ने हाम्रो बुझाइ हो। आइए प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल, नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा आ नेकपा एमालेक अध्यक्ष केपी शर्मा ओली बीच प्रधानमन्त्रीक कार्यालय सिंहदरबार में भेंट भेल छल। नेपाल भारत रेल सेवा संचालनक मांग करैत सीमावर्ती क्षेत्र कोशी बैरेज क दुनू देशक स्थानीय बीच आंदोलन करऽ लागल अछि। सोमदिन कोशी बैरेज स्थित नेपाल भारत सीमा में बैसल दू देशीय प्रतिनिधि सब रेल सेवा संचालनक मांग करैत आंदोलन करबाक निर्णय केने अछि। रेल सेवा संचालनक लेल भारतीय पक्ष नेपाल पक्षक समेत समर्थन जुटा कऽ संयुक्त रूप में आंदोलन करऽ लागल अछि। सन् 2011 में सम्पन्न कोशी समझौता अनुसार 2016 से 2040 धरि भारतक भीमनगर होइत धरानक फुर्स धरि संचालित रेल में ट्रैक प्रयोग क फेर सँ रेल संचालन में आन दबाव सिर्जना करैत आंदोलन करऽ लागल भारतीय रेल आंदोलन संघर्ष समिति के अध्यक्ष मोहन प्रसाद रस्तागी बतौलनि। हम इंडिया से आपको पूरी ताकत देंगे। हम आपको विश्वास दिलाते हैं कि भारत के पार्लियामेंट में अगर हमारी आवश्यकता पड़ेगी तो एक एक रेल आंदोलन का हजारों का हजार कार्यकर्ता आपके साथ में रहेगा। भाषण से लेकर के पार्लियामेंट तक आपके साथ पैदल अगर चलने की आवश्यकता होगा तो चलेगा। नेपाल के सभी साथियों से आग्रह करूंगा कि जब यहाँ बेटी रोटी का संबंध है तो इस रेल आंदोलन को धारदार बनाया जाए। मांग हम हमारा जेन्युइन है। इस मांग को मनवाने के लिए हम लोग सतत आंदोलन, पैदल यात्रा से लेकर के भूख हड़ताल तक करने के लिए तैयार हैं। इस मांग को नहीं माना गया तो हम लोग जेल भी जाने के लिए तैयार हैं। नेपाल सरकार से मिल के एक प्रस्ताव आपको भारत सरकार को भेजना होगा और भारत सरकार वहाँ प्रस्ताव भेजे और तब हम चाहेंगे कि भारत और नेपाल का जो शिष्टमंडल रेल मंत्री से हम लोग मिलें। आवश्यकता होगा तो प्रधानमंत्री से मिलेंगे, लेकिन अभी हम लोग रेल मंत्री से मिलेंगे। प्रदेश एक का पूर्व पर्यटन मंत्री जगदीश कुश्यत नेपाल भारत संयुक्त रेल सेवा आंदोलनक आवश्यकता महसूस भेला सँ संयुक्त आंदोलन में उतर लागल बतौलनि। ओ धार्मिक पर्यटन संगे रोजगारी आ विकासक लेल दू देशीय रेल संचालन आवश्यक रहल बतौलनि। रेल चलेको जो अहिले बन्द भएको छ, हामीले यसलाई पुनः सुरुवात गर्नुपर्छ भन्ने भावनाका साथ हामीले अगाडि बढेका छौँ। अब एमपी साहबको नेतृत्वमा, यहाँका केही साथीहरूको नेतृत्वमा हामीले एउटा सङ्घर्ष समिति निर्माण गर्छौँ। त्यो सङ्घर्ष समितिको मार्फतबाट हामी पहिला दुईटै देशको सरकारलाई जागरुक गराउनेछौँ, उहाँहरूलाई आह्वान गर्नेछौँ। यदि त्यसमा उहाँहरूले इन्ट्रेस्ट दिएन भने सङ्घर्षमा उत्रिनेछौँ। कोसी बैरेज में संपन्न भारतक वीरपुर, भीमनगर, बसमतिया सहित सीमावर्ती क्षेत्रक पूर्व सांसद, विधायक, सरोकारवाला आ मुखिया सम्मिलित जमघट भारतीय संघर्ष समिति के विस्तार क क आगा बढ़बाक निर्णय कयल गेल अछि। कोसी प्रोजेक्ट अंतर्गत भारतीय सुनसरी आ सप्तरी क सीमाना में रहल भीमनगर सँ धरानक रेलवे लाइन आ चक्कर घटी सँ चत्तर धरि 47 किलोमीटर रेल संचालन में आनल छल। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल समक्ष आ व्यावसायिक सरकारी वकीलक आ महान्यायाधिवक्ताक मातहत में रहवाला और कर्मचारी सभक पारिश्रमिक सुविधा आ सेवाक और सतर संबंधी अलगे कानून का आवश्यकता रहल बतौलनि अछि। सोमदिन महान्यायाधिवक्ता कार्यालय अवलोकन कर पहुंचल ओ एना बतौलनि अछि। ओ कानून बनाब नेपाल सरकारक दिस सँ विशेष प्रयास करबाक विश्वास व्यक्त कयलनि। ओ एहि बेर बीतल समय सँ बेसी नीक काज सब करबाक इच्छा रहला सँ सेवा सुविधाक विषय में सेहो नीक काज क क देखबाक प्रतिबद्धता जनौलनि। सरकारी वकिलको व्यावसायिक कार्यलाई हृदयङ्गम गर्दै सरकारी वकिल र महान्यायाधिवक्ताको मातहतमा रहने अन्य कर्मचारीहरूको पारिश्रमिक सुविधा र सेवाका अन्य शर्त सम्बन्धी छुट्टै कानुन निर्माण गर्ने विषयमा नेपालको संविधानको धारा 161 मा व्यवस्था गरिएको छ। सो संवैधानिक व्यवस्था बमोजिम हालसम्म छुट्टै कानुन बन्न सकेको छैन। सक्षम र व्यावसायिक सरकारी वकिलका लागि सरकारी वकिल र महान्यायाधिवक्ताको मातहतमा रहने अन्य कर्मचारीहरूको पारिश्रमिक सुविधा र सेवाका अन्य शर्त सम्बन्धी छुट्टै कानुनको आवश्यकता रहेकोले सो कानुन बनाउन नेपाल सरकारको तर्फबाट विशेष पहल गरिने विश्वास म तपाईहरुलाई व्यक्त गर्न चाहन्छु। प्रधानमन्त्री दाहाल नेपाल सरकारक विभिन्न मन्त्रालय एवं सरकारी निकाय बीच कानून आ कार्यविधिगत एकरूपता कायम कर तथा सरकार सँ सम्पादन कयल गेल कार्य उपर अदालत में प्रतिरक्षा करबाक विषय में समन्वय करबाक लेल प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद का कार्यालय में सरकारी वकीलक इकाई आ दरबंदी कायम केनाइ जरूरी रहल बतौलनि अछि। अझ बढी वस्तुगत वैज्ञानिक प्रमाणमा आधारित बनाई त्यस्ता प्रमाणका आधारमा अभियोजन र प्रभावकारी प्रतिरक्षाका लागि विधि विज्ञान प्रयोगशालाको विस्तार र विकास गर्ने आवश्यकता छ। कसुरको अनुसन्धान, अभियोजन र प्रतिरक्षाको कार्यलाई थप प्रभावकारी बनाउन र विधि विज्ञान प्रयोगशालालाई समेत प्रदेश तहसम्म विस्तार गर्नका साथै तिनको स्तरोन्नति गर्ने कार्यमा महान्यायाधिवक्ताको कार्यालयबाट गरिएका प्रयासमा नेपाल सरकारबाट आवश्यक सहयोग उपलब्ध हुनेछ, त्यो विश्वास पनि म तपाईहरुलाई दिलाउन चाहन्छु। सरकारी वकिलको कार्यचापका आधारमा दरबन्दी संरचना पुनरावलोकन गर्नुपर्ने आवश्यकता पक्कै पनि देखिएको छ। प्रधानमन्त्री दाहाल नेपालक कारागार, बाल सुधार गृह आ हिरासत विस्तार आ सेवा सुविधा वृद्धि करबाक नेपाल सरकारक प्राथमिकता में रहल बतौलनि अछि। एहिसँ पहिने महान्यायाधिवक्ता डाक्टर दिनमणि पोखरेल सरकारी वकीलक कार्यचाप के आधार में दरबंदी पुनः संरचना पुनरावलोकन कर प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल के आग्रह कयने छलथि। अर्थविद सब पूरक बजेट आइन क शिथिल अवस्था में रहल अर्थतंत्र के चाल्यमान बनाओल जेबाक बतौलनि अछि। मुल्कक अर्थतंत्र चुनौतीपूर्ण अवस्था में रहल कहैत अर्थविज्ञ सब वर्तमान सरकार चाल्यमान अर्थतंत्र बनेबाक लेल औचित्य पुष्टि करबाक लक्ष्य संग तत्काल पूरक बजेट आना आवश्यक रहल सुझाव देलनि। ओ सब पछिला समय बैंकिंग प्रणाली में तरलताक अभाव तथा ब्याज दर उच्च वृद्धि भेल कारण बाजार में तरलता सहज बनेबाक लेल पूरक बजेट जरूरी रहल बतौलनि। अर्थविद सब सरकार अन्य नीतिगत प्राथमिकता आ साझा न्यूनतम कार्यक्रम प्रभावकारी कार्यान्वयन करबाक लेल पूरक बजेट आवश्यक रहल बतौलनि। भित्र तपाईको पुनर्संरचना गरेर यहाँबाट पैसा उभारेर सरकारले जुन किसिमको नीतिगत प्राथमिकता र न्यूनतम कार्यक्रममा प्राथमिकता दिएको छ हैन, त्यता त्यो जाने गरिकन पूरक बजेट ल्यायो भने त्यो जस्टिफाइड, त्यसको औचित्यता पुष्टि गर्न सकिन्छ, नभए चाहिँ नि चाहिँ त्यसले अर्को समस्या ल्याउन सक्छ भन्ने मलाई लाग्छ। अब मेरो भनाइ त के हो भन्दा जसरी सक्छौ बजारमा पैसा पठाऊ, पैसा पठाउने उपाय चाहिँ नि एउटै सप्लिमेन्ट्री बजेट लिएर आऊ। र अहिलेको जुन गत वर्षको बजेटको त्यसलाई चाहिँ मध्यावधि समीक्षा गरेर तिम्रो यो भनौँ न आर्थिक वृद्धि पनि त्यसलाई परिमार्जित गर्नुपर्छ, मुद्रास्फीतिको टार्गेट पनि परिमार्जित गर्नुपर्छ। 8% त हुने स्थिति छैन, मुद्रास्फीति पनि त्यो स्थितिमा चाहिँ नि राख्न सक्ने स्थिति छैन। अहिले त हामीले जबरजस्ती दबाएर राखेका छौँ नि। तहिना नेपाल राष्ट्र बैंकक पूर्व गवर्नर डाक्टर चिरञ्जीवी नेपाल सरकार बजार में लगानी योग्य रकम बजार में पठा क अर्थमन्त्री पूरक बजेट आनल जेबाक बतौलनि। आएको आयात पनि खोलिदिएको छ नि सरकारले त हैन भने शोधनान्तर पनि घाटामा गइसकेको थियो। अब अहिले त 35-36 अर्ब चाहिँ नाफामा छ, जबकि ठ्याक्कै त्यही वर्ष अघिल्लो वर्ष 2 खर्ब 22 अर्ब घाटा रहेछ हैन। यसै करेन्ट अकाउन्ट भन्ने चालु खाता अब अहिले सुधारेर गइराखेको हुनाले अझै पनि दिलो ज्यान दिएर अहोरात्र खटेर मुलुकको भ्रष्टाचार छ जे भनिएको छ त्यसलाई न्यूनीकरण गर्नको निमित्त जिरो टोलरेन्स भन्छौँ नि, त्यो ढङ्गबाट सरकार अगाडि बढ्ने। तहिना नेपाल राष्ट्र बैंकक पूर्व गवर्नर दीपेन्द्र बहादुर छेत्री वर्तमान सरकारक अर्थतंत्र के चलयमान बनेबाक मौका चुकाव नहि हेबाक बतौलनि। पूर्व गवर्नर छेत्री सरकार भ्रष्टाचार न्यूनीकरणक लेल शून्य सहनशीलताक नीति ला क आगा बढ़ाव आवश्यक रहल बतौलनि। ओ सीमित स्रोत आ साधन के अधिकतम प्रयोग क क पूंजीगत खर्च बढ़ेबाक लक्ष्य संग टैक्स फोर्स बना क सरकार आगा बढ़ल जेबाक बतौलनि अछि। सत्तारूढ़ प्रमुख घटक नेकपा एमालेक उप महासचिव एवं पूर्व मंत्री प्रदीप ग्वाली सत्तारूढ़ गठबंधन के टिका क राख जरूरी रहल बतौलनि अछि। राष्ट्रपति निर्वाचन सम्पन्न कर आ देश में देखल गेल राजनीतिक अस्थिरता आ अन्योल के हटा क आगा बढ़ सेहो सत्तारूढ़ गठबंधन टिकाब जरूरी रहल हुनक तर्क छल। सोमदिन भरतपुर में आयोजना भेल रफत संचार क्लब के वार्षिक उत्सव कार्यक्रम के उप महासचिव ग्वाली बीतल पुस 10 गते भेल सहमति के कार्यान्वयन कर सत्तारूढ़ दल सब दृढ़तापूर्वक ठाढ़ होब पड़बाक सेहो बतौलनि। ओ कांग्रेस प्रतिपक्ष होब पवेबाक लेल निवेदन देबाक आ सत्ताक महत्वपूर्ण अंग सबके हिस्सेदार खोजबाक दू मुहा चरित्र देखाबाक नहि हेबाक जिक्र सेहो कयलनि। हिजो पुस 10 गते जे समझदारी भएको छ यो सरकार बनाउने 7 राजनीतिक दलहरूको बिचमा, त्यो समझदारी दृढतापूर्वक कार्यान्वयन हुनुपर्छ। नेपाली कङ्ग्रेसले एकातिर प्रतिपक्ष हुन पाऊँ भनेर संसद सचिवालयमा निन्दा के अरे त्यो निवेदन पनि दिने, अर्कोतिर सत्ताका महत्त्वपूर्ण अङ्गहरूमा हिस्सेदारी पनि खोज्ने, यो कहीँ पनि मिलेन। उपमहासचिव ग्वाली कांग्रेस में सत्ता से हट पड़ल छटपट्टी शुरू भेल आरोप सेहो लगौलनि। ओ लोकतंत्र के कमजोर बन नहि देब सेहो कांग्रेस सशक्त प्रतिपक्ष भूमिका निर्वाह कयल जेबाक बतौलनि। भूकंपक कारण टर्की आ सीरिया में करीब 1500 गोटे के मृत्यु भेल अछि। समाचार एजेंसी रॉयटर्सक अनुसार टर्की में सोम दिन गेल 7.8 मैग्नीट्यूड भूकंप के कारण दू देश में 1500 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर 1000 सँ बेसी व्यक्ति घायल भेल अछि। भौतिक संरचना सब सेहो ध्वस्त भेल अछि। तहिना सीरिया के स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार 1500 सँ बेसी गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना 4 बजे करीब दोसर भूकंप 7.5 मैग्नीट्यूड के धक्का महसूस कयल गेल छल। भूकंपक धक्का साइप्रस, लेबनान, इजरायल आ पैलेस्टाइन में सेहो महसूस कयल गेल छल। भूकंप से पहुंचल क्षति बाद टर्की सरकार देश में संकट काल घोषणा कयने अछि। टर्की के गृह मंत्री देशक 10टा शहर में भूकंप से बेसी क्षति पहुंचौने बताओल गेल अछि। अब खेल समाचार। युवा तथा खेलकूद मंत्रालय आ राष्ट्रीय खेलकूद परिषद राखेप से स्वीकृत भेला से संगे नेपाल क्रिकेट संघ can सोम दिन भारतक मोन्टी देसाई के औपचारिक रूप में नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टोली का मुख्य प्रशिक्षक घोषणा कयल गेल अछि। Can सोम दिन पत्रकार सम्मेलनक आयोजना क क भारतीय मोन्टी देसाई के मुख्य प्रशिक्षक नियुक्ति कयने जनौलक अछि। मुदा एहि से पहिने मोन्टी देसाईक नेपाल आबि क माघ 15 गते से नेपाली टोली का प्रशिक्षण सम्हाल्ने छल। सार्वजनिक कयल गेल कार्यक्रम में can Desai संग 2 वर्षक समझौता कयने can जानकारी देलनि अछि। एहि संगे एक दिवसीय मान्यता पौला बाद नेपाली क्रिकेट सम्हाल्ने देसाई 6ठम प्रशिक्षण भेल बतौलनि अछि। मुख्य प्रशिक्षक नियुक्ति भेल देसाई सन् 2018 में अफगानिस्तान आ सन् 2019 में क अक्टूबर में यूनाइटेड अरब इमिरेट्स यूएई क बैटिंग प्रशिक्षक के रूप में काज क चुकल अछि। 2019 में ओ विश्व कप क्रिकेट लीग 2 क लेल कनाडा क मुख्य प्रशिक्षक सम्हाल्ने छलथि। ओहि वर्ष ओ 2 वर्षक समझौता सहित वेस्ट इंडीज क्रिकेट टीम क बैटिंग प्रशिक्षक में नियुक्ति भेल छल। सन् 2017 में नेपाली U19 टोली U19 Asian cup में भारत के हरबैत समय देसाई नेपालक बैटिंग सलाहकार छलथि। 2014 क 20 विश्व कप आ 2015 में आयरलैंड आ स्कॉटलैंड में भेल 2020 विश्व कप छनौट में सेहो देसाई नेपाली टीम संग आवत छलथि। अब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। राष्ट्रीय सभा से 3टा विधेयक सर्वसम्मति से पारित। राष्ट्रीय सभा के उपाध्यक्ष में नेकपा माओवादी क उर्मिला अर्याल निर्वाचित। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी का 3 गोटे मंत्री देने राजीनामा प्रधानमंत्री द्वारा स्वीकृत। नेपाल भारत रेल सेवा संचालनक मांग करैत कोसी बैरेज क्षेत्रक स्थानीय द्वारा आंदोलन घोषणा। आ भूकंपक कारण टर्की आ सीरिया में करीब 1500 गोटे के मृत्यु। टर्की में 7.8 मैग्नीट्यूड भूकंप गेल। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।